अरे हमरा बहु मिलल हट्टा कट्ठा, हमरा कहै है उल्लू के पट्ठा। काम धंधा पड़ले रहे, अब कथी करू? दूरा पर से सब काम काज कऽ के अबै छी, माल जाल के खिया पिया के तब जाके अगना घर के काम ओरियाबै छी। खाना पीना बनबैत बनबैत हमरा उएह टाइम भऽ जाइए। फेर जेबै तऽ माल जाल घास भूसा काटि के लबै। हम नहि करबै तऽ हमरा घरमे के करतै? एगो बुढ़बो जे है से बुझा टिनही हिरल एखन भरि दिन गाँवमे घुमिते रहैए। आ हमर घरवला कते करब काम काज कऽ के आबै छै। कथी भेल बाबूजी? बौआ कहाँ गेलै? काम करे गेलै। कहाँ जैथिन? काम काज नहि करतै तऽ घर केना चलतै? यार, हिनका तऽ कथी है, भरि दिन सुति कऽ उठै छथिन आ नाश्ता करै छथिन आ गाँवमे घूमे चलि जाइ छथिन। कोई एको रति ध्यान है कि दूरा दरवाजा पर माल जाल है, कनिका ओकरो खिया पिया दिए? ये जे हमर काम है से काम हम करिते छियै का, कोन काम लेकिन करै हमर छियै? काम कहाँ कोई कर रहल है? आय, कहाँ कोई हमर कोई काम करे है? हिनकर कोन काम है जे कऽ दिए ना? खाना बना कऽ देबे करै छथिन छियै, कपड़ा लत्ता खिचिए दै छै, तऽ आब कोन काम हम हिनकर कऽ दीदी? बैठियो, आरो कोनो काम नहीं हमर। आय, आरो कोनो काम नहीं हे है। भगवान, कहथिन तोरा तबियत खराब है, हमरा दवाई बारे- मंगा दिए। हमरा बारे में दुनू प्राणी सोचियो। कथी ध्यान सोचिए? से सोचियो जे बुढ़वा के की चाही आ की नहीं चाही। अरे तब मुंह से निकालथिन तब ना जे हमरा खीर खाए के चाही, पूरी खाए के चाही, चाहे मांस मछली खाए के चाही, चाहे देह हाथ में तबियत खराब होता दौड़ दवाई करा दिया, तबे ना हम जानबै। न तऽ हम बिल ठेकाने केना जानबै जे बाबूजी के खाली हमरा दालि भात तरकारी चाही, खीरे पुआ चाही। आय रे, आरो कुछ चाही हमरा? आरो कुछ कथी चाही कहथिन तबे ना। आय, कथी लेथिन? कहाँ गेल हमर बेटा? बेटा बेटा के नहीं। ना सब बात कहबै। बेटा गेल है के काज पर। ओ बेटा के बैठल दिन गुजर जाय वाला है। अब जाके बहु बेटी भेलै, काल्हि जाके धिया पुता होते तऽ ओकरा ला सोचतै कि नहीं? हिनका लेखन थोड़ा ही है कि भरि गाँव से घुमि कऽ तऽ एक थरिया खा लेतै। आ तऽ सुनू, कहलहुँ कि कथी कहै छथिन? जे हमरा आब जे है अकेले हमरा नहि रहि पबै छी ओछाइन पर। हम्म? अकेले ओछाइन पर नहि रहि पबै छी, कछुरिया कटैत रहै छी भरि राति। तऽ कम्मर मंगा दियै। कमर नहीं चाहिए हमरा। ये कमर कथी ला नहीं मंगेबी? चाहिए। तऽ? मच्छरदानी मंगा दही बुढ़वा के, भरत मच्छर से काटे कहू चाहे ना। डांस काटे देते, हाँ? चाहे उड़ीस काटे देते। हुआ है चौकी ना? निकाल दही बुढ़वा वाला, बुझली? हाँ। आ पूरा सरफ आ पानि घोरि के गरम पानी मिला के धो दही, सबटा उड़ीस में से मर यौ जेतै। तऽ बोलतै नींद तऽ किया ले होतै? भने तू चलि एला का। हाँ, हमे बाबू। वर्दा लऽ कऽ सन सन जी है बौआ, सन देखा सन जी तोहर है। टेंशन हमर टेंशन है हाँ। छै कि नहि? ताहि दुआरे चाहै छै तोरा नहि नींद होय है राति के तऽ मच्छरदानी लगा देबै, कमल लगा देबै, नहीं तऽ चौकी के साफ कऽ दे, उड़ी सबटा मरि जेतै ओहिमे से। मच्छरदानी के बात नहीं है, कम्बल के बात नहीं है। तऽ तू तऽ जानै छी कि तोरा माय के मरला कते दिन भऽ गेल। से तऽ 15-20 बरस भऽ गेलै। तहिया से तोरा माय के हमेशा सपना देखैत रहै छी ओछाइन पर बैठल बैठल। सपनो में आबे हमे? हाँ। बुझ। सपना में अबै है, हमरा भरि पाँच के धरै है, हमहूँ ओकरा भरि पाँच के धरै छियै। जा जा। आ कि तबे भिनसर भऽ जाइ है, बुझलही? ताहि दुआरे कहै छौ बौआ कि हमरा बारेमे कुछो सोच। तू दुनू प्राणी हाँ हाँ ही ही करैत रहै छह तऽ हमरा बड़ नीक लगैत रहैया। तहिना हमहूँ चाहै छी कि हमरे घरवाली जे रहितै कोनो तऽ ओकरा संगे हाँ हाँ ही ही करितियै। घरवाली? हाँ, हमरा कोनो फाटल पुरान से करा दे बियाह शादी। बाप रे बाप, ओ तोर दिमाग में सठिया गेल कि पगला गेल हन तू? हाँ? सहिए कहै छियौ रे, जब तक जिंदा रहम तब तक बेचारी ये हमर सेवा कथी करब। कहैया? कैला ये बुझ बुझ कुछो से कुछो बुढ़वा बजैये। कथी हम तऽ कहै? कहले सुते पारे में एकरा दिक्कत होय, मच्छर काटे तऽ डांस काटे तऽ चाहे उड़ीस काटे होते। हाँ। ई कहै छै हमरा बुढ़ारी में बियाह करा दिए। ई सठिया गेलै बुढ़वा, मुंह भए जाय नाक लागल जाय। गई जुग में भूर तू पड़ि चल। बुझल। हन। आँय रे, हम कोनो बेजा बात कऽ रहल छियै? जे चीज के जरूरी पड़तै से चीज किया तोरा कहबो? आँय, आर हमरा बाबूजी सठिया गेलखिन आ बुढ़ारी में, आँय? जकरा है बेटा पुतोह, जकरा नाती नातनी है, धी दामाद है, आ से बुढ़वा में बुढ़ारी में घिढारी करथिन। तऽ? हमरा शादी करथिन। खैनी खो गई है तऽ आँय? कहै छियौ कि नहि कहै छियौ? आँय, बाप रे चाय पिए के बाप, पाइ ना, घटै है तऽ बहुत कहै छियौ खराब कि नहि कहै छियौ? हाँ तऽ हर चीज तोरा पूरा करबा, लेकिन तू जे कहबा बुढ़ारी में हम बहु करब तऽ से नहि हम होय देबा। तें दुआरे हमरा बौआ बहु बिना हमरा नहि रहल जाइ है। जा जा, देखिए कते दिन हम बाम कसि कऽ रहबै? हौ, आँय? आब तोहर उमर भऽ गेल आ भगवान के नाम ल, बुझलह? आ ई बियाह शादी के फेरा में नहीं रह। नहीं कहे है, उमर है 55 के आ अथी है दिल है बचपन के। बचपन के। बौआ गोर लगै छौ हमरा, तू करा दे बहु, करा दे हमरा। बाबू बहु तोरा करा कहै दे। छियै ने, ई पेंशन उठाबे के उमर में तू टेंशन नहीं ला आ नहीं हमरा माथा में टेंशन दा जे कहि देलियै हन। पेंशन के बात कहली तऽ पेंशन के जे बात कहली तऽ 1100 हमरा भेटै, 1100 हमरा बहु के मिलतै तऽ 2200 रुपैआ भऽ जेतौ का, तऽ तोरे ने फायदा होतौ। नहीं हमरा नहीं चाही। चाही फायदा। नहि चाही फायदा। नहि चाही। की बुझलक? आइये, अहाँके बाबू सटिया गेलक हँ। ई बुढ़बा पगला गेल है आ मरतै ई बुढ़बा, अहाँ माथा में टेंशन दे। धनिया, अहूँ के सुख होत। हमरा बर्तन नहि बासन सुख। मजि देत हम अपने बेचारी। छम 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 अंगना छम घर करै बहारि छी। देत। अंगना घर बुझली? करेला। आ ओहि लागल हमरो सेवा कऽ देत। नहि कोनो जरूरी। सेवा नहि, जे तोरा सेवा पुरेबा के जरूरत हम छियै ने, हम हाँ। कऽ देबो तोरा सेवा सत्कार। नहि कऽ देबही तू? नहि, हम नहि करबै। नहि कऽ देबही? नहि, नहि करबै। ठीक है, हम अखने उड़हरि जाइ छियौ। जा जा जा। अखने उड़हरि बाबू। बाबू, आ तकर बाद जे पूरा गांव के लोग तोरा दूर से दूर करतौ। हमरा आँय? सबके कोई नहि दूर कहै से छौ करतौ। हमरा जे है शोभा सुंदर बढ़िया से कऽ दे, ढोल पिपी बजा कऽ, तऽ नहि होतै यार, होइतै कऽ। हाँ। आ केकरो लऽ कऽ जे हम भागि जेबै तऽ होतौ ना? ए जय घड़ी तू हमरा चिल्ला हन, गांव घर के लोग सब जे हमरा दुसते हंसते आ कुछो एहन ओहन बात करते तऽ सोच ला हमरा से तू बुरा कोई गार्जियन नहीं। रे, तू गार्जियन। तऽ कथी तू गार्जियन भऽ के तू जे ठीक मन से है। करबह? हाँ। देखै छी, हम कऽ के देखा दै छियौ, कऽ के देखा दै छियौ। हाँ, तू माल कऽ के देखा दे। फिट कऽ के रखै छियै हम। ए कोई फिट पूछता कऽ। है ये ने बियाह करे ला बुढ़ारी में घी ढारी करे ला ये, जाइ छ। ई बुढ़बा सब नाइक तनाइक गेलै की? ये हम की जाने गेलै, जहिया से 1100 रुपया सरकार कलकै हन तहिया से जे है बुढ़वा सबके देह में उमकी धरलकै हन, गर्मी चढ़ि गेलै हन। हमहूँ देखै छियै बुढ़बा से के बियाह ए, शादी कऽ कऽ करतै टंगरी बियाह। हाथ नहि तोड़ि दै तऽ हमरो नाम ल छत्तर पुरवाली चल। ले। ककरो एक रत्ती किछु कहि दै छलियै आ तऽ डर मानै छलै आब। की भेलै काका? अब आइ मना बना अब आब। की हाल चाल छ? ठीक छ, तू अपने ठीक छ ना? हाँ हाँ, हमहूँ ठीक छी। की हाल चाल गाम घर के? अरे गांव घर के तऽ हाल समाचार की रहते, पहले से भी और बदतर भ गेलै हन। बदतर। जुअनका तऽ जुअनका, हाँ। अब बुढ़बा उफान मारे लगलै हन। बूढ़वा? हाँ। ऐ बूढ़ सबके आब आब देखै छी कतहु कोनो बूढ़के, जहियासँ बाल बच्चा भेलैए तहियासँ बुढ़वा सब जे हाथ पैर समेट कऽ अपन घरमे बैसल रहै छै, धियापुता सब मुँहो नहि लगेलक, कोन ठीक किछु बाजिए दिया। आँय? तू हाथ पैर समेट के बैठल छहक, हाँ। हमर बाबू हाथ पैर समेट के बैठल छै, तऽ किछु किछु बुढ़बा एहनो है कि अभियो ओकरा जवानी छूटल नहि गेलै हन। जरा ते ढोरबा बुढ़बा के देख लो। ढोरबा के? हाँ, अखन तो कहै ओकरा घरवाली के मरला कए साल भऽ गेलै, कते दिन भऽ गेलै, अखन तो कहै अपना बेटाके, रे बौआ अकेला हम काय काटै छी, हमरा एगो बियाह कऽ दे जे घरवाली रहत तऽ सेवा सत्कार करब। बुझल? बियाह कऽ दे? हाँ, जाहि उम्र में राम नाम जपे के चाही ओहि उम्र में बियाह के सपना देखे है बुढ़बा। पगला पगला गेला गेलै। रे। आँय? ए हमरा एकटा बात कह, कोई तोरा झूठे फूसे कहने हेतौ? आँय? आब ओ बियाह करऽ वाला रहलै जे बियाह करतै? हो, कोई झूठे फूसे नहीं कहलकै हन। लोग सब बजे जाइ जाइ छलै दलान पर, ताश खेले छलियै ने, हाँ। तऽ लोग सब बजै छलै एहन एहन दिन एहन राति। हमे बुझा बुढ़ा पगला गेलै हन। हमहूँ सएह बात कहलियै जखन अखन तू कहै छहक। कहलकै नहि रे बौआ, सही बात छै, आ ई बात सही निकललै हन। बियाह करतै? हाँ, कहे अपना बेटा कहे हमरा बियाह करा दे, बियाह करा दे। आ ओकर बेटा पुतहु तऽ खूब थू थू कऽ ओकरा बेइज्जती केने कर, बेइज्जती केने, तैयो बुढ़बा मानबे नहि करै है। आब कहक तऽ एहि उमरमे ई गलती करतै तऽ जुअनका सब की करतै? लुतिए ने जलेतै। हँ। तऽ बेटा की कहलकै? बेटा तऽ राजी नहि छै, बेटा तऽ धितकारै है, ए दूसै है। एकटा बात कहियौ? हाँ। बुढ़बा छै जिद्दी। हाँ। हे, एहनो कहीं जिद भेलै हो? ओकरा कहुना कऽ कऽ समझा बुझा कऽ कही बियाह नहि करै लए। ओना छै बुढ़वा जिद्दी, आ कहीं कहिए लेतै तऽ गामके तऽ नाम हसारत हेतै। तब काल्हि भऽ कऽ जे है कोनो बुढ़वाके लोक देखतै तऽ गामके छौड़ा सब जे छै ने ओहिना जे छै से ओकरा जे छै ने, हाँ, कमेंट करतै। कमेंट दूर के बात है, अपना हमरे गाँव में कहत। अपना गाँव में कोई रिश्ता नहीं करता है। करतै? नहीं करता है। अरे हमरे देखते जाइत कहते कि हो घंटी बुढ़वा, तो कहिया बियाह करबह? छौड़ा से हमरो चिढ़ायत। हेबे करतै। ताहि दुआरे तू बड़ बुजुर्ग आदमी था, तोर उमर घर के छ, तू सब समझाहक बुझाहक। हमर सबके बात नहीं मानते, कहते रे छोटी मुँह बड़ी बात, लुलकारि लेतै पटाक से सेना। तेना तू सब बुझबाक बुढ़ बुढ़बा के। चिंता नहि कर। हाँ, हम भेंट कऽ कऽ आ कनि पूछै छियै की बात छै, सच छै कि झूठ छै। बोलही ना। जा, अरे बात सच्चे है, हम कहि देलियै हन ना, तऽ जा बुझक, समझैया बुझैया। हमर बहु मिलल हट्टा कट्ठा, हमरा कहै है उल्लू के पट्ठा। देखू, उल्लू के पट्ठा नहीं आब कहब, कियाकि आब हमरा अहाँके जे है पति देव भेली, अहाँ हमर धर्म पत्नी भेलियै, बुझलियै? अहाँके हम दुलार से कहै छी, कियाकि अहाँ हमर जानू छी, हमर बाबू छी, हमर सोना छी, ताहि दुआरे हम अहाँके कहै छी। जानू। I love you. रे मैं तेरा हीरो है, तू मेरी धड़कन, मैं तेरा हीरो है तू मेरी धड़कन जानू। I love you. आब जे दुनू आदमी जे मौज से जिंदगी काटबै, बुझली? सही बात। कते दिन से हमरा जे है बहु के जे अथी देखै छली सपना, बहु के सपना देखै छली, लेकिन आब जे है दुनू आदमी बढ़िया जकाँ मौज मस्ती करबै, बुझली? मौजे मस्ती की जिंदगियो काटबै साथ में। चलू इधर घरे। करते बुढ़ा ई बुढ़ारी में घिउ ढारी करते कहे ने हमरा रहते हुए बियाह करे ए देबै। बगल भाई। की ए मनसुख मेरे आबा। भाई? मेरे आबा। की? ओ तोहर बाप तऽ एकदम समाज के घिना देलक। किया ने बाबूजी के समझाबै छह? हाँ, एना बुढ़ारी में कहते कि विवाह करब? हाँ, जकरा बेटा पुतहु रहते हुए। की कहियो, हमहूँ ओकरा से परेशान छी। ई की ने की फुरेले हन। जहिया से 1100 रुपया सरकार कऽ देलकै हन, तहिया से बुढ़बा सबके बुझा उमकी चढ़ि गेलै हन। ई कहै छै कि आब हमरा नहि बर्दाश्त होइ है, हमरा रातिके नींद नहि होइ है, हम चेहा चेहा के उठै छी, हमरा बहु कऽ दे। आब तूही सब बताही, लोक धिया पुता भेलै, नाति नतनी भेलै, पोता पोती भेलै, आ उ बुढ़बा केना बुढ़ारीमे घिउ ढारी करतै? हमरा तऽ ई बात तऽ अनुचित लागे रहल है, बिल्कुल अनुचित। एगो अथी अनसुनाहत वाला गप, अनसुनाहत वाला गप भेलै ने? हाँ। एहिमे की हेतै? जते बुढ़बा बूढ़ पुरान सब सब कहतै कि हमरा बुढ़ारीमे बियाह कर दे। कहबे हम ओहिमे करतै। बियाह करब आँय? देखले देखे सिखले सीखे है। हमरा तऽ कुछ समझमे नहि आबै। झगड़ा भेलै ने खूब हमरामे, हमरा बापमे भेलै ने। कहै छलै कि जाइ छौ बियाह कऽ ले। अगर बियाह करतै तऽ उहे रहतै घरमे कि हमही रहबै घरमे? दूटा मे से एकेटा करबै। हाँ, की बुझली? एहन कहीं कोइ इंसान नीक लोक भेलै। भागल जाय, घिनहा लोक पाछ लागल जाय, तऽ से वाला बात से भऽ वाला जेतै। पाइ भऽ गेलै। आँय? तू तऽ जानै छी कि गाँव समाजमे के तऽ इज्जत प्रतिष्ठा है हमर है, आँय? लोक- सब देखै, सब कहै छै। लोक सब की कहे मंगल कि अगर एना करते ना तऽ दुनू बाप बेटा के समाज से बाहर देबै, भात पान बाहर देबै, भोज पानी में नहीं बुलेबै, कोई में नहीं उहे ने बुलेबै। कहै छी, तू तऽ 4 दिन के मेहमान है कर, आइ नहि छै काल्हि ओ चलि जेतै, टींगा बदल फुलबरिया चलि जेतै, लेकिन हम तऽ अभी रहबै सब समाजमे मिल कऽ, तऽ हमरा तऽ बना के रखे पड़तै ने। ओ तऽ एकदम सही कुकुरुम कऽ बात। के चलि जेतै, लेकिन थोपेतै हमरा माथा पर, कहतै के कहलकै गलती तऽ फना के बाप केलकै। अब बुढ़बा ह कहाँ? अरे हम की जाने, झगड़ा लड़ाई कऽ के कतऽ ने कतऽ निकले नहि गेलै। हमरा बुझे बेटी ओतऽ चलि गेलै कि कतऽ चलि गेलै से नहि जानि। ए बड़ा रसीला बुढ़बा है, चिन्है छियै। ई नहि होइ कि कहीं विवाह कऽ के लऽ के चलि आबै के बना बता दे। छी, ओ बियाह कऽ के किया एतै? आँय, ओ बियाह करे ओनाहिते पित गोस्सा पर कहै है कन, लेकिन हमर बाप बियाह करे वाला नहि छै। ओ खैर, भगवान नहि करे कि एहन मत दै बियाह नहि करे। एहन हेबे नहि करतै, ओ समझदार है। पित लड़ाई झगड़ा पर कहि दे है जे हम बियाह करब, लेकिन बियाह करतै नहि। आ बियाह करतै तऽ हम रहि देबै घरमे? तोरा पता हो ने हम केहन आदमी छी। ठीक है, बढ़िआँ हम से ओकरा चलै छी। साइन कऽ देबै। चलो, ठीक ठीक है, है, बात कहे के छलै हमरा। जो। आँय, कहता है ना, देखा देखी तऽ दोसरो बुढ़वा सब करतै ना। ए कतऽ छ रे मंगल? ए मंगल। कथी कन्या। करै छथिन काका? नहि हथिन, काम काज पर गेल छथिन, नहि है घरे। आ बुढ़वा कतऽ छ? की जानी गेलै बुढ़बा कतऽ गेलै। झगड़ा झुगड़ी कऽ के गेलै तऽ कहाँ एलै घरे, पता नहि बुढ़बा के की भऽ गेलै। एम्हर आबह, एम्हर आबह। बाप रे, बताह तताह भऽ गेल हँ तोहर ससुर। कथी भेलनि जे हिनका से झगड़ा उगड़ा केलकनि से? हमरा से कथी झगड़ा करत? आँय, हमरा तऽ भेटे नहि भेल। ई सब की सुनि रहल छियह? कथी कहै छथिन, बुढ़बा सठिया गेलैया बुढ़ारी मे। तेँ हम पूछै छियह। हाँ, जे सठिया गेलैया। ई सब नहि छथिन बूढ़ वृद्ध? आँय, कहिया काकी मरि गेलै, कहाँ कहै छथिन जे शादी बियाह करबै? आ हमरा सासके ने 2 साल ने 4 साल होलै मरला, 6 महीना मरला भेलैया, आ तब जाके ई बुढ़बा कहै छै जे हम बियाह करबै। इहो नीक काज करै छै? आँय? अरे हमरा तऽ मन सुखा नहि छ। ओ एक दिन भेटल तब सबटा बात कहलक जे एना एना काका, एना एना बात छै। कहता राम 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 राम। आब एकटा कह, एहि उमरमे जे बियाह करतै, आँय, आ मौगी मोन पड़ै छै भरि भरि राति ओकरा, तऽ ई देख कऽ जे छै ओ जे बियाह कऽ लेतै तऽ आओर बुढ़वा सब जे छै सेहो सब ने उदाहरण देतै जे ओ केना कऽ लेलकै। तऽ ओहे तऽ ही सब अथी सही सरदार छथिन, तऽ कैला नहि समझबै छथिन हिनका सब तर जे बैठे छै? तऽ कैला नहि कहै छथिन जे के अरे ई तोहर ई उमर हो बियाह शादी करे वाला? अरे हम तऽ वएह समझबै लए एलियै यऽ, लेकिन अङ्गनामे छेबे नहि करै। कहलियै जे मंगला भेटतै तऽ मंगलाके कहबै, हँ, या ओ भेटतै तऽ ओकरे। हुनका तऽ अपने काम काज से फुर्सत नहि होइए, बुढ़बा के टेंशन लेकर तऽ ओहो दिन राति रहै छै टेंशन। कते समझेलियै बुझेलियै से जाय दियौ, अपन बुढ़बा के जे मन हइ से करै छियै, एनो कहीं बियाह शादी कऽ लेतै, ओनाहिते डेरबैया अपना सबके, जाय दियौ। है कनिया, तो नहि चिन्है छहक, तो तऽ आइ नहि एल ह। ओ छै बड़ जिद्दी, बुझलह? ओकरा आइसँ जनै छियै? कोनो आन गामके छै? ऐ ढोरबा आन गामके नहि ने छै। अरे हम सब एक तुरिया के छियै हैं? आ जो बियाहे कऽ लेतऽ तखन की करबह केना बियाह कऽ लेतै बियाह कऽ लेतै मुर्गा के घर में रह देबै हम तऽ झोटा पकड़ के बुढ़वा के बाबरी पकड़ के भगा देबै घर से कथी बुझे बढ़ाना है वो तुमको से घर जाना है अरे बाप रे। अरे धीरे धीरे प्यार को बढ़ाना देखियो, देखियो, है देखियो। तुमको से घर जाना है अरे साल में दो बच्चा तुमको जन्माना है हमको तुमको से घर जाना है बाप रे बाप बाप रे बाप बाप रे बाप बाबूजी बच्चा का बाबूजी हाँ। सकते हैं ई कथी देखै छियनि आँय देखै नहि छियै साउ कहाँ के यार गोर लगियौ गोर लगियौ जल्दी बजल नहि हम खसा देबै से गोर लगबै हमर सास मरि गेल हमर सास मरि काम क्रिया कऽ देलियै आब हमरा कहाँ से सास ए, आयत हम ए, चूल्ही में रे नहि ओ जोड़ि मरि गेलै देबै क्या दुआर के फटकी कऽ के देलियै अहाँ हाँ बाउ भेलियै तऽ हम सास भेली ने अहाँके गोर लगियौ गोर लगियौ ससुर जी है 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 ए, ससुर जी नहि लागत तऽ ओ गाँव घर के छथिन अच्छा देवरे लागत अहाँके हे छोड़ दे हमरा से। भगवान की हे हो गई भाई? भगवान हे, ई ई की बुढ़वा कर- नाम गाँव कऽ के धऽ देलकै गाँव घर के लोक सब सुनतै तऽ की कहतै से देखी मंगला के बाप बियाह कऽ लेलकै बुढ़ारी में सब बियाह भोज भात कऽ कर लेलियै देतै। या, सब गाँव से बुझलियै? भगा हे? देतै आइ हो ढोलवा मारै छै भात बुढ़ा। ओछाइन जे अहाँ जे पर सुतै दुनू पान सुतै छियै हाँ। आब ओछाइन खाली कऽ दियौ ओहि ओछाइन पर हम सब सुतबै हाँ है बुझलियै है सोहाग रात मनेबै। बाबूजी आइ हिनको रोज विचार होइ छै कि नहि राज विचार कथी राज विचार कथी के है ठीके तऽ कहै छ ठीके तऽ कहै छ कहता है श्याम बाबू है राजी तऽ बनल है बाजी से तऽ बोलल है बाजी लेकिन ई उम्र में जे सब के भाका गाम के नाक कान कटल हक ने सबके अरे खानदान के तऽ नाक कान कटि गेल ओतने न आँय, तोरा हमर देखा दोस्त देखी सब- जे छै तोरा देखा देखी गाम में सब बुढ़वा सबके मन करते बियाह करा के बहु करा के तें दुआरे केलियै हन ऐसे पहिले जे कीर्तन भजन करै छलियै भगवान के नाम लै छलियै तऽ नाम जस नहि होइ छल हैं अब जे ई केलियै एकरा से बियाह तऽ अब इंस्टाग्राम पर वायरल होबै फेसबुक पर वायरल होबै जन्ने जे लोग ढोरबा देखतै तन्ने अहाँके नाम चलतै आ लाइक मारतै लाइक मारतै बुढ़वा बुढ़ौर नहि तऽ जब बेटी के सासुर के लोग सब देखतै तऽ कहतै जे देखा फलनापुर वाली के बाबू बियाह करलकै बूढ़ा बुढ़ारी तऽ में नाव भेलै कि नहि भेलै? नातिन आँय नाव भेलै कि है, एकरा नाम कहै छै थूक धरतै भरि गाँव के लोग तब जब मोदी सरकार हमरा बजा कऽ मेडल देतै परम श्री पुरस्कार ओकरा कहै कोन कोन मेडल मेडल कहै है उहे- पद्म श्री पुरस्कार हाँ हे बजा कऽ भगवान, देतै हमरा एकरा भगैथिन कि नहि है है तू केहन छै आ? तोरा जुआन का छौड़ा नहीं मिलौ ते बुढ़वा से बियाह कनिया। कर ले जोनका छोरा में कथी रखल रहै छै कथी रखल ना रहै कान छै कटल। बहुत पता आइ काल्हि जोनका छोरा सब सिनरा लै छै जा सिनुर धऽ दै छै आ 2 साल 4 साल राखि कऽ तलाक दऽ दै छै है, आँ? है, आ बुढ़वा केहन के जनानी 11 छथि। सए रुपैआ बुढ़वा पेंशन भऽ गेलै हन अरे नहि कमेतै तऽ की हेतै 1100 महीना सरकार देतै ने से हाँ। ओहे पर हम राज आ करब ओ एहि दुआरे बेचारी हमरा से बियाह केलकै हन कि दोसर जे इनकम ओहिके बाद जे दिन कम दिन कम दिन कमाई कई दिन के बाद मरे जेबै तऽ सब संपत्ति आबे के नाम देखिन से बेटा लिखबै के हम। तऽ सबटा बात है। आइ कहै छियै तोरा बियाह अरे, करा के की तोरा है, जर की जवान भेलै? से नहि भेला बा देखियौ की भेलै? देखियौ अहाँके बाबू देख देख की केलकौ बुढ़ारी में गिरारी बाप कऽ रे कऽ बाप जे बाप लगी के डर सुर्ख छलै से कऽ लेलियै। जोरे में चाँद से दुल्हन जमी पर फलक से वो घरिया भगवान, गई है अरे दुल्हन के चेहरा सुहाना लगता है और दुल्हा के तो दिल दीवाना लगता है आ बेटा के डंटा लगता है दे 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 धर्मशाला है घर है कि धर्मशाला धर्मशाला कि जता मन है तता से मौगी के उठा के तोरा बियाह कऽ के घर कहलियौ में तऽ घुसा ले। तुमरा कदाइन देला तें तो अपना मन से कह लेली हाँ, हाँ मन मन से से तऽ घर से निकल के जाइए घर से बाहर हाँ हाँ एना के घर से निकलि जेबै है, घर में रह दे है हमरा से के ई किल्ला छियै हमरा से के ई राज भेलै हाँ। अरे घर से तऽ ई बेटा पुतोह निकलतै गे साँ के किल्ला लै छौ से के केला छौ केला के थम पर बैठ के हुमत किया नहि? लेकिन घर से किला बाहर पर राज यहाँ करतै हमर बाबू किला पर राज करतै कहे ने बैसल रही केला के थम पर आ जो केला के थम पर आ दूगो आलू बम पर बैसल या जो बढ़तै जो अरे जाइ छी हाँ। हाँ। पहिना लग खोदोरी संपूर्ण दाल बाप रे, कनि कथी- को लाज शरम नहि भेला कथी- तोरा कनि गए पति तहा डूब के मर जाय के चाही है। हमरा कम कर देबो सझा हम तऽ जा रहली हन कर देबो एने सुनिए अरे यहाँ पर ही बेटा पुतोह गुजारा नहीं होने देगा बुढ़वा बुढ़िया को। हाँ। सुनिए, सारा संपत्ति तो आप ही के नाम से है ना? सब कागज हमरे नाम से है। से बहु राजी तब बनल छै। बनल है बाजी। चलिए, चलो बोले। बाजारे में।